अच्छा, 100% आदमी जवाब कहै नहि छै दऽ जे सकैए। बिसराह भऽ गेलियै। आब ओ ओकर जे छै से स्टडी नहि कहलहुँ जे आब कतहु अहाँ 5000 आदमीके स्टडी कऽ लेबै तऽ ओहिमे भऽ सकैए देखाबए जे हँ एहिमे छै, लेकिन ओकर परफेक्ट अहाँके जे छै से स्टडी नहि भऽ सकलै। एहिमे जे छै से अहाँके जहिना नहि कहलियै बोखार एकटा सामान्यो बोखारसँ एना भऽ सकैए, हल्का तऽ एहिठाम भेल छै डैमेज। आब आ तहन ओ सब जे छै से ओही पर्पससँ स्टडी करथिन या हमही करबै तऽ भेटतै। आब हमरा सब लग चूँकि रिसोर्सेज नहि छै, हमरा सब लग क्लिनिकली फॉलोअप करऽके छै। अहाँके जाबे तक पेशेंट नहि कहलक जे हमरा किछु गड़बड़ यऽ, हुनको सब लगमे पेशेंट जे छै से भऽ नहि सकैए, भऽ सकैए जे नहि कहैत हेतै जे हमरा किछु होइए, लेकिन तैयो स्टडी पर्पसके लेल जखन मेडिकल कॉलेज छै तऽ ओ तऽ बड़का इंस्टीट्यूट छै, अनुसंधानके क्रममे जे जखन अहाँके एकदम सूक्ष्म रूपसँ जाँचतै तऽ अहाँके किछु समस्या सब देखा सकै छै। देखियौ, सामान्यतः बोखारो जकरा होइ छै तऽ मने महीना दिन तक ओकरा कोनो आफ्टर इफेक्ट रहै छै। हँ, आ तहिना जे छै से ई वायरसके जे छै से किछु असर रहै, तहन जे छै से हँ किछु असर सब रहै। हँ, जेनाकि किछु आब कही वैक्सीनो सब भऽ रहल छै, किछु हार्ट अटैक भऽ रहल छै बहुत दिन तक है ने, ई सब कनि ग्रे एरिया सब पड़ि गेलै जाहिमे जे छै से अहाँके